चल ने, 2-4-5 दिन के तऽ बात छै। 2-4-5 दिन के बाद तऽ फेर तोहर इलाजो हेतौ। स्वर्गके प्राप्ति भए जेतौ। पंडित जी प्रणाम। दंदनाइत रह, दंदनाइत रह। मारिए पंडित जी, ई कतऽ किनलिए? किनलिए हन नहि। तऽ धनराज बाबू बड्ड पैघ दानी जजमान छथिन। हँ। ओकरे बाबूके तर्पण श्राद्ध करा देने रहियै, तऽ ओहिमे दान देलखिन, हुनकर कृपासँ ई छै। मरियो पंडित जी, ई दान पुण्य जे करै छै से ओतऽ ओकर बापके प्राप्त भऽ जाइ छै? जँ प्राप्त नहि हेतियै तऽ आइ तक केओ दान पुण्य करतियै? एकटा बात बुझल छौ? प्रीति श्राद्धके समयमे स्वर्गमे माय बाबू बेटा पोताके हाथे पिण्डदानके लेल, जलके लेल तड़पैत रहै छै, आस लगेने रहै छै जे हमर बेटा पोता कमसँ कम ओहि दिना पिण्डदान करत, जलके चढ़ायत। आइए पंडित जी, कहै छै स्वर्गमे सब किछुके पूरा छै, कतहु ककरो नहि कमबऽ पड़ै छै, तऽ ओहिठिना ओकरा कोन चीजके कमी छै जे ओ दान पुण्य करबै तकर बादे प्राप्त हेतै? हरो थेथरोलॉजी नहि कर, नहि, सबटा शास्त्रमे लिखल छै, हम कोनो कहै छियै? अच्छा अच्छा, एकटा बात कहू तऽ पंडित जी, आ जँ ककरो बाप मरि गेल है आ जँ अहाँके ओ आदमी अपन मायके दान करि दिअ तऽ की ओकर मायके बापके ओकर माय प्राप्त भए जेतै? धुत! राम राम सीताराम सीताराम, घोर कलयुग चलि गेलै। की सब बाजै तोरा होश छौ? की बाजै छी कहि कऽ? मारिए पंडित जी, अहाँ कहै छियै एहिठिना दान पुण्य करै छै तऽ ओतऽ बाप मायके प्राप्त भए जाइ छै स्वर्गमे, तऽ अहीं तऽ सब किछु कहै छी ने। हेरो, ई की सब की सब देख कऽ, ई फेसबुक तेसबुक, ई सोशल साइट कथी कहै छै, फेर यूट्यूब त्यूट्यूब देख कऽ सब आइ काल्हिके छोड़ा सब, ई नवतुरिया सब सब पगला गेला हँ। दान पुण्य करबही तऽ कहियो से होइ नहि छौ आ अंश संत पूछैत रहै छै। मारियो पंडित जी, बक अहीं तऽ जा दे। कहै- हमरा जा दे, किछु से किछु होइत रहो। शरम कर, ककरासँ बात कए रहल छी? एना ओना पंडित नहि छियै हम। हे प्रभु, केहन समय चलि एलै, किछु से किछु बजैत रहै छै। रौ, तोहर माय बाप तऽ एहन नहि छौ, तू केना केहन जन्म लए लेला? सहिए तऽ कहै छी पंडित जी। बराबर ने, तोरो एक घेंच में एहि ढोल बान्हिए देबो, ढोल डोलबैत रहिए। ढोल ककरा कहै छी? कोन ढोल कहै छी? अरे विवाह करा दो, विवाह करा दो, हमरा बगैर तोहर विवाह हेतौ? तब तऽ पंडित जी अहाँके दानो दक्षिणा भेटबे करतै दुनू तरफसँ, कनियो दिसन से भेटिए जायत आ बरो दिसन से भेटिए जायत, अहाँके दुनू तरफसँ ताली यऽ। रो रो जोर फुर्सत दे। हेतै पंडित जी, नमस्कार। ककर मुँह देख कऽ उठलहुँ? जतरा बिड़क तऽ पर ओतऽ जजमान लए बड़का बड़का खस्सी राखल रहै, से जजमान नहि दए कऽ छोटका पटु थम्हा देलक। ओहिठिना हम आब की बाजी? चल ने, लगचा गेलै आब। प्रणाम पंडित जी। आनन्द रहू, आनन्द रहू। उम्हर बाप रे। चललो हँ? पंडित जी, हम तऽ जाइत रहियै खेत दिस कनि देखै लए, केला चलै बकरी तकरी। अच्छा। चलकै गेल। एकटा गप पंडित जी, अहाँके तऽ हम घरमे देखै छी जनो वैष्णो छियै, तऽ ई छागर केना घिसियाना जाइ छियै वैष्णो भए कऽ? आब जजमान सब छागरे दान कऽ देलकै तऽ केना ओहि बातके ठोकराबियै? जजमानके तऽ आब अपमान भऽ जेतै। एकरा घिसियाना जाइ छै, एकरा करबै की? नहि बुझलियै जजमानी, नवमी दशमी चलि एलै हँ, भरि घर पाहुन सब झड़ै छै, घरो अङ्गनामे धियापुता भरल पुरल छै, तऽ एहिबेर एकरे बोलि चढ़तै। एकटा बात कहू तऽ, एकर बोलि चढ़तै ने? बाघा बच्चाके कहियो तऽ बोलि दै लए, बाघा बच्चाके। अहाँ तऽ तेहन बात कहै छियै ने जे हमरा मुँहके बात मुँहेमे रहि जाइ छै। जजमानी, हमरा विलम्ब भऽ रहल यऽ। जाउ। हम जाइ जाउ। छी, जाइ छी। से वैष्णो एकटा छागर देलक। पंडिते जी होइ छै लोभी, घिसियाना चलि जाइ छै। जाउ, वैष्णो भए कऽ छागर घिसियाना जाइ छै। ओ पंडित जी, प्रणाम। दनदनाइत रहू। एहि धूपमे कतऽ चललियै? एना जे धूपमे चलबै तऽ गोरा रंग काला नहि पड़ि जायत? तब तऽ हमरो मुसीबत भए जेतै। जब अहाँ तऽ बड्ड मजा करै छी। हम की दनदनाइत रहू पंडित जी, अहाँ तऽ हमरा लागैए भूलिए गेली। एना नहि बाजू ने, आइ काल्हि कनि काजमे व्यस्त भऽ गेलियै। जजमान सबके तते रहै ने, प्रीति श्राद्ध की सब की सब ने आबै छै, ओ सब सबटा करबो पड़ै छै, ताहि लए कऽ नहि आबऽ सकलहुँ। चिन्ता नहि लिअ ने अहाँ। हे भगवान, हम तऽ बुझलहुँ कि अहाँ काजमे बड्ड व्यस्त रहै छी, तऽ तनियो हमर याद नहि अबैए जे एको घड़ियो घर घंटा लाल चलैती रह? ई केना हम कही? हम हनुमान जी रहते छाती फाड़ि कऽ देखा देतू अहाँके एखन हम। जाउ ने, गप तऽ बड्ड मारै छी, बात मारैमे तऽ कोइ अहाँसँ सीखी। से बात नहि छै बुधनी, तू तोरा तऽ बुझले छौ, तोहर जा तक एक बेर मुँह नहि देखै ता तक हमरा कॉल नहि यऽ, लेकिन तऽ एहि केना बीचमे 4-5 दिन से रहि गेलियै हन? आब आब ओ सभटा पूर्ति कए देबौ ने, दिनमे 4 बेर एबौ। पता यऽ, अहाँके बिना हमरा कनिको नहि मन लागै छै। खनो घर जाइ छली, खनो दोकान आबै छली, आओर अहाँ लेल पंडीजी मलाई मारिके राखै छली कि पंडीजी एथिन तऽ चाय पिएबै, लेकिन जाउ अहाँ तऽ हमरा सारा मेहनत पर चल पानी ने। फेर दै छी। एके दिन 5 कप पी लेबै, सब सधा लेबै। सुनू ने पंडीजी, बड़ नीक छागर लेने जाइ छी। देखै छियै दसमी नजदीक आबि गेलै हन, आ हमहूँ जे छियै छागर मानै छियै। हम एहि दुआरे मानि देलियै कि हमर आ अहाँके प्रेम जे छै से बकरार रहै, बुझलियै? ताहि दुआरे हम कहलियै कि हमर दुनूके अगर प्रेम बकरार रहतै तऽ हम छागर चढ़ेबै महारानीके। आ ओहि छागर लए हम ततेक परेशान छी, कहाँ कहाँ नहि दौड़ली, कतेक आदमीके कहलहुँ जे मिलत छागर तऽ एगो हमरा कहब, जतेबे मे देतै ओतबे मे हम लऽ लेबै। फुसिया साग खातिर नीन के काम के लिए अहीं के छी, लिअ ने। पंडीजी हमरा दऽ देबै सही मे? तू छा तऽ हम छी, हम छी तऽ तू छा, तऽ एहिके ओ लेल तऽ ई कोन अहींके लिए बड़का ने बात मानने छै? छी। चलू ठीक छै पंडीजी। बाप रे, बड्ड परेशान छलियै, हमरा नहि बुझाइ छल कि ई साल हम छागर चढ़ा पायब। ये हमरा कहतुन, हमरा तऽ कोन कमी जजमान छै, कोनो जजमान के माथा हाथ देबै एहिसँ नीके चलि एतै। कहै छै लोग किस्मत वाला के छै जे सच्चा प्रेम करे वाला और की कहै छै एते ख्याल रखे वाला मिलै छै, उहे हमरा बड़ी भाग से हम मिलली। पंडित जी आ भूलबै नहि ने? की बात करै छै? हम अहाँके इंतजार करब। गई तू गाल छुका तऽ हमरा तरंग पैदा कए देला मनमे गई। बड्ड अहाँ तड़पाबैत रहै छी। आब जे भेल से भेल, केतबो अहाँ बिजी रहब तैयो हमरा लेल एको घंटाके टाइम निकालबै कि नहि निकालबै, कहू ना। गई बुधनी, तू तऽ हमरा गाल छुबि के सौंसे देह तरंग पैदा कए देला। ये बो गे, ये बो ले जो जो जो। आ नहि एबै तऽ अहाँ समझ लियौ। ए ये बो, ये बो जो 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 जो, ये बो गे, ये बो केना नहि।